नमस्कार, बहुत बहुत स्वागत है अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल में। आइ हमर बौआ के स्कूल में मैंगो डे के फंक्शन छलै तऽ बौआ गेल छलै। पूरा सब बच्चा सबके येलो येलो अटायर पहिर के जायके छलै तऽ बौआ भी गेल छलै और ओकरा फ्रंट में राखल गेल छलै। देखियौ कते बढ़िया से डांस वांस कर रहल छै। काल्हि जखन ओकर स्कूल से एलै ना कि मैसेज कि ओकरा सबके येलो कपड़ा पहिर के जायके छै मैंगो डे डे सेलिब्रेशन ला, तऽ हम बौआ के कहलियै कि अहाँके ना मैंगो के पत्ता के पैंट और मैंगो के छिलका के टी शर्ट बना दे। तऽ बौआ कहै छै छी तऽ मैं नहीं जाऊंगा स्कूल। आइ के पूरा एपिसोड जे छै एक तरह से बुझियौ डेडिकेटेड टू बौआ ही छै। तऽ बौआ के लऽ कऽ साँझ में हमसब, हमहूँ ऑफिस से निकलि गेल रहियै तऽ हमसब सब आदमी गेलियै बौआ के लऽ कऽ पार्क में। बच्चा सबके कहने रहियै अहाँके पेनो के एक्सपोजर देबऽ चाही। कोशिश करै छी कि जते टाइम भेटै ओहिमे बच्चा के कनि जे छै एक्सपोजर अलग अलग टाइप के दी। तऽ ओकरा लऽ कऽ हम गेल छलहुँ हेँ हर्बल गार्डन, पटना में जे छै पुनाई चौक पर, से वाला में। तऽ हमसब आबि गेलियै पार्क के अंदर। कोनो बहुत बड़का पार्क नहि छै, हमर सबके घर के बगल में ही छै, छोट मोट ही छै। तऽ की के छै कि पूरा हरियाली, अखन तऽ मौसम भी एकदम बढ़िया चलि रहल छै बारिश वाला, तऽ चारो तरफ हरियाली हरियाली देखे में आँखि के बहुत सुकून भेटै छै। बौआ के एहिठमन बहुत चीज खेले वाला सब भेट जाइ छै, अलग अलग टाइप के झूला उला। तऽ बौआ के तऽ मन भी लागै छै, बहुत तरह के बच्चा भी भेट जाइ छै। बच्चा के तऽ बच्चे संगे मोन लागै छै, हमरा सब संगे की मोन लागतै। भरि मन खेल लेला के बाद बौआ थाकि गेल रहे और पसीना पसीना भी भऽ गेल रहे पूरा। तऽ अब कहलकै कि भऽ गेल, आब चलू। काल्हि ऑफिस में बहुत ज्यादा काज रहे, पता नहीं आइ काल्हि किछु ज्यादा ही भऽ रहल छै। तऽ हम थाकि गेल रहियै, लेकिन फिर हिनकर सबके फोन एलै कि पार्क जा रहल छी, चलब अहाँ? बौआ भी कहै छै कि मम्मो चलतै। तऽ हम कहलियै ठीक छै, चलू। कतबो थाकल रही चाहे नहि रही, अहाँके ने औरत छी तऽ अहाँके हर परिस्थिति लए हमेशा तैयार ही रहऽ पड़त। चलू, आइ लए एतबे रहै, फिर नेक्स्ट वीडियो में भेंट हैत।